दैया ई कतऽ से ना बौआइत ठहुनाइत अबै दुर्गे सनकाय दिमाग तोरा फूज भेलो रे पागल भऽ गेली हे हे कुछ हेरा गेला कुछ हेरा गेला नहीं माई नहीं हरैले हराइले चीज खोज गेल छलियै य कथी ढाई लोलो नहीं मिल लगा हमरा बाप रे कत कत कोन कोन गांव टपि गेलियै घूमते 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 थाकि गेली माई हमरा नहीं मिलल ढाई लोलो आ कतौ कुछो भूत प्रेत नहीं धेलक अहाँके भूत प्रेत हाँ नहीं हमरा भूत प्रेत नहीं मिलल ग माई हम एक बार जे घरहु गेल छलियै य हे घर में एते झोल लागल है से की कहूँ सब हम सफा कऽ के तब चलि एलियै साड़ियो चेंज कऽ लेलियै नीक के लिया ढाई लोलो अहाँके ताकऽ गेल सब हैया आबि गेल केहन पागल छी हाँ my God. दिमाग घुसै के गेल है माई ढाई लोलो कतऽ छलियै भाई गेल भाई कतऽ जतै अपने छलैया ओ नहि हबे फूलो देवी हाँ उहे किडनैप करबे ने छलैया खूब मारि मारलियै खूब गारि पढ़लियै हाँ आ तब हमर बेटी आयल हमरा आठ के नहीं माई यै आठू आठू के सन निकलैया जाउ ने खाली ओकरा में सटल रहैए फूलो देवी दीदी दीदी करैत रहैए जेना सहोदर रहैए के माय के जलमल रहै तेना करै माई यै मगर मुँह कान से नहीं लगै छलियै फूलो दीदी से ओकरा ढिमकी के चोरा लेने होतै अहाँके कहै छी हमरा पक्षमे रहू आ देखियौ फूलो देवी की की करैया हमरा बेटीके किडनैप उहे करैला अहाँके जब घरवला संगे झगड़ा भेल फाइलवला बात इहे हमरा कहने रहै क्या ई फूलो दीदी हाँ महाभारी के लपड़ी है ताहि दुआरे हमर बेटीके ये तऽ बैठ कऽ सुनो जमीन वाला बात छै चलो ने हमरा बेटीके नाम पर हुआ चाही आ ओ जे है ठकुराइन से कहै जे नहि जमाइके नाम पर तऽ अहाँ ओहिमे सपोर्ट करब हमरा संगे नहि जब होगा तो ढिमकी के नाम पर होगा हाँ कैला नहीं आ ये माई एकटा बात कहू तऽ हाँ। केना ई ढिमकी के फूल दीदी चोरा लेने छलैया है, भकलोल कहीं के हैं? दीदी कतऽसँ होतै देख तू सबसँ जेठ छह तऽ ओ दी ननैद के दियादनी भेलै तऽ ननैदे भेलै ने तऽ बौआ नहि आब कौआ कह कह फूलो कौआ कैला ना करी आब देखियौ आब देखियौ हम फूल के कथी करै छी से हमरा जाय दू आब एहन मार मारबै जेना हमरा घरवला के मारलक हमरो घरवला के मारलक नहि नहि गारि पढ़ै छलियै मारल किया ने गारि पढ़ै छलियै अपने मने मारतै अपने मने गरियेतै आब देखियौ नहि झोटा पकड़ के लीरी बीरी कऽ देलियै फूल बौआ के तऽ फेर कथी के ओकर हाँ चीख हमरा कान तक आबऽ चाही हँ इहे तऽ हमर शेर छलैया नाग हमहूँ एगो नागिन पोसने छी आब ले फूलो देवी तो जमीन करबे हमरा बेटीके नाम पर कि तोरा पूरे देह के खोखला बना कऽ हमसब जेबौ गई दीदी चल ना खा ले ना दूर कथी खइयौ आँय घरमे एते बड़का विपत है आइ तऽ कहियो नहि एना भेलै ई फाट बखरा ई सब हम हमर सासु सब नहि सुनने छलै से अखन सुनऽ पड़ी कथी खइयै हमरा तऽ टेंशनेसँ मन केना होइ ओते टेंशन नहीं करना एते दिनसँ हम ठाकुराइनके पद लेलियै एते सब बिजनेस व्यापार चलेलियै आ एते कैलोके बादमे हमरा कथी मिललै आँय कि ला फाट पकड़ला आधा आधा ला आ हमर देवर ओते सोझ देवर ओते सुधुआ ओकरो ई सब टेढ़ बना देलकै आ फुसला के सब बात करा लेलकै तू कही हमर देवर बड नीक हिया देख तू केना तोरा कहै छलुआ गे समय आबे है ना तऽ नीको आदमी खराब भऽ जाइ है बुझली ताहि दुआरे आब हम बुझि गेल हमरा ककरो पर विश्वास नहि करऽके दुनिया बड़ खराब है, मतलब कथी कहै छै ओते कैली सबके लागियो आ आइ देखे हमरा कथी कहै आइ फूलो आइ यहाँ केहन छियै बौआ यै उन तले यहाँ ढिमकी के चोरा के रखने छलियै नुका के रखने छलियै आ हमरा घरवला के खुमे गरियलियै य हमर ओते नीक सास सीधा साधा तेकरा अहाँ फंसा देलियै य केहन छी अहाँ कथी अहाँ बजै छियै कतऽ गेल छलियै हाँ ओते सुधुआ नहि बनू मुँह हमरा झोकरिया के नहि ओहि बात नहि होत से कहि दै छी केना हमरा घरवला के एते दशा कैलियै यहाँ एते दिन से रखने छियै से तऽ भगवान जानी कि के ककर दशा करी आ ककर दशा भऽ रहल है से आँय बुढ़िया जे जे कहलकै ओकर बात उड़ि के चलि एलै हमरा से लड़ल लेकिन सच्चाई बात बुझै छी कथी है हमरा सब सच्चाई कहि देलकै बुढ़िया हाँ तऽ बुढ़िया केहन है अहाँ जानै छी ना अपन मतलब ला उ ककरो कुछ छलैया। हम झूठ बाजै छी ने तऽ अहाँ अपन घरवाला से पूछू, जाउ भैया से पूछू, बौआ सब से पूछू, छोटी बहू से पूछू, एकरा से पूछू, सबसे पूछू, सब गोरा कहि देत। गे माय गे, तो बुढ़िया ई के मतलब हमरा फंसा देलकै उनटल ले। अहाँ के फसल के कथी, हमरा फसल के फाट बकरा घर में लागि गेलै, हमर देवर के फुसला के कुछ कथी कथी पाट पड़ा के हमरा घर में फाट बकरा करबै है। केहन बुढ़िया, ओ बुढ़िया के कहियो ने नीक होते, हमरा घर में अशांति फैला देलकै पूरा। हे बौआ, हमरा से गलती भऽ गेल, हम ओहि बुढ़िया के बात पर उड़ि के यहाँ लग चलि एलियै लड़ऽ लागी। अहाँ सबके मदद कैली हम सोचनी अहाँ सब अपन आदमी छी, मदद कैली, एते दिन अहाँ सबके ओतऽ रखलियै, इएह सिला मिललै हमरा। आँय से बात है ये बौआ, ये बुढ़िया हमरा सब दिना ठकि ले, हमरा झगड़ा लगा दे है। आब हम एहि बुढ़िया के नहीं छोड़बै, देखियौ आब कथी करै छी से। एहन एहन आदमी है ओकरा घरे, बेवकूफ सब, जे जतऽ कहे ततऽ उड़ि जाइ। कालू कालू कथी ठोकै छी, कतऽ छल एते दिन से अहाँ? आँय हे भगवान, एते दिन के बाद घर वाला से भेट लिअ तैयो कि आय गे माय गे, आब तऽ हमरा टेंशन होबऽ लगल। पहिले अहाँ बैसू। हे, लेकिन आब सुन्दर भऽ गेल छी। कतऽ छल एते दिन? घरे गेल छलियै घर साफ करऽ लागी। घर साफ करऽ लागी? तऽ ई ठोकि तक ले लिए ना के? एकटा बात कहू तऽ, ई बुढ़िया हमरा फेरो चकमा दै है, हमरा केना केना कऽ के बात ने घुमेलकै या से हम अपने नहीं समझ पैलियै, नहीं बुझ पैलियै। तोरे न उ सबके चकमा दै है। अहाँके हम पहिनिते कहने छलियै या कि बुढ़िया के टांग में जौड़ी बान्हि के उल्टा लटका के बेल्ट लऽ के मारू, तऽ हमर बात कोइ सुनबे नहि करै छी, अपने चलै छी तऽ चलू, भने ओहने सबके ओझरिए ने रहत झिंगा माछ जकाँ। केना ओकरा मारबै हम सब? हम मारबै। जरा मार गे ना। आँय? तऽ अहाँके कहै छी लटका दिए लागी तऽ कहाँ लटका दै छियै? बेल्ट दू यहाँ वाला आ तऽ ओकरा जौड़ी बान्हि के लटकाबै छै तब देखबै। नहीं ओकरा पाँति पाँति हम ततार देलियै तऽ फेर कथी के एकटा मन दोदरा निखार देबी हम। ऐ! आँय? भकली, ओकरा मारला से कुछो नहीं होए वाला है, दिमाग से काम कर, दिमाग से। गे माय गे, दिमाग में ठोकते ठोकते तऽ आब हमर दिमाग उल्टा चलऽ लगल। कते ठोकू, हथौड़ी आनि दू फोड़ि लै छी। बुढ़िया दिमाग से खेली है, तहु दिमाग से खेल, बड़ दिमाग हो तब। ये उ बुढ़िया हमरा कथी कहलकै या, ढिमकी के फूल पकड़ैने है, यहाँ के मारे गारि पर लगल, ई सब खेल तऽ बुढ़िया कयने है। आ हमरा झूठो के बौआ आबै छल, हम गेलियै फूल बौआ ले तऽ ओ अपने कानै छलैया धइ के। देख, ई सब खेल मेल बुढ़िया के हम कते समझेली बुढ़िया के, तो ने बात बुझलकै ने, ढिमकी बात बुझी ने मेहमान बात बुझिए। ए फूलो बुआ के में कोन गलती कहत, एते बढ़िया आदमी के ई सब आदमी मिलके दुख देलकै। गे माय गे, आब ई बुढ़िया के कथी करबै ये? कथी करी, हमरा समझ से फाजिल भऽ गेल, हम कुछो नहीं कर सकै छी। एक बार जे एना करू ना, कथी? सब कोई मिल जाइ छै अपना सब बुढ़िया के खूने सब पीटू घिसिया के ल चलू घरे। हाँ ओना ठीक भऽ जेतौ, सुधरि जेतौ। हैं तब कथी करबियै? बाप रे बाप, गैया कथी करै छी तो गाय? देखै नहि छी बैसल छी से। जमाइ कतऽ हौ? हम के जाने गेली कतऽ है, होते कतौ गेल ओनी मुहे। जिंदगी भरि के ढाहि लेलो तो भऽ गेलै। अहाँके तो जमाइ के पाछा पाछा करबै तऽ नहि होतौ, कहीं जे ओकरा कोइ मन मोहि लेलकै। कोई माय गई तो ओकर साथ नहि छोड़, कहुना मन नहि बदली आ ई काम करा लै छी, ओहिके बाद तो अपने सबके राजी जो निकल। हम तऽ ई सोचने नहि छली, हम जाइ छी माय। रहि गेलै फूलो देवी, अकेले फूलो देवी के देखऽ वाला हम छी। दुनू मतार बेटी मिल कर अरे कोठे ऊपर कोठली में फूलो देवी को तोड़ दूंगी, कतबो घर जमाए बैठो अपने बेटी को राज दिला दूंगी। जल्दी से तय कला। आइ तऽ बड़ सुन्दर लागै छियै। कते कैला शरमाइ छियै? ओते शरमेबै तऽ थोड़ा काम चलतै। कते दिन के बाद हमरा अहाँ तारीफ कैलियै ओहि दुआरे। आइ सुन्दर लागै छी ताहि दुआरे तऽ कहै छी सुन्दर छियै। अहूँ बड नीक लगै छी आइ गदिया गई, पीरा कलर में बुझाइ है। हाँ। छठियार बिना के अथी फोटो नहीं रहे तेहन लगै छी। आइ प्लान करै छी घुमै ला जाइ के। हाँ। हाँ। हमरा लऽ के जेबै? तऽ अहीं के लऽ के जेबै ना, दोसर के कहाँ लऽ के जेबै? गे मागी, कते दिन के बाद अहाँ एहन एहन बात सब बजै छी। ढाई लेलो। की जान गेली? कतऽ हे, हे, ढाई लेलो। कथी? कतऽ जाइ छियै नी गे? हम जाइ छी ओकरा खोजा। केकरा? तोरा मेहमान के। कैला जाइ छी खोजै लए? गे माय गे, माय कहलक कहीं फूलो दीदी ओकर मन मोहि लेलकै तब, आ जमीन ओकरा नाम पर करा देलकै तब। ए रुकू ना सुनू ने आउ ना कथी भेलै आब अतऽ आउ ना कतऽ जाइ छी ओते चलबै तऽ गोर कोनो दुखा जाय तब आ हमर दुलारी ननद छी एकेटा कतऽ जाइ छी नहि जाउ घूमऽ ला कतहु होती तऽ चलि आयत नहि हँ से तऽ चलि अयती बेकार लागी हम ओकरा खोजऽ जाइ छी हँ अहाँ केहनो छी तऽ घरवाली छी ने के मुँह सकतै वएह अहाँके होते हुए भी बताएर शंखा पैदा केलको झूठे के दिमाग में तोरा बुझली ने हँ ओकरा बातमे नहि पढ़ू देखियौ तऽ अहाँ एते सुन्दर छी तब ओ दोसरेमे केना फँसती से कहियौ तऽ नहि बात ई ल मन मुँह वाला है कि ताहि दुआरे नहि तऽ हम थोड़बे जैती खोजऽ ई अपन कतहु रहू हमरा कोन मतलब साफे चिंता नहि करू बेफिक्र रहू ओ ना अहाँ से बड प्यार करी हमरो सब लग बजै छलियै सचुआ हाँ।